तऽ हेलो हाय, कॉलोनी वासी पासवान टोल, कतऽ छौ काका भैया सब? हमरा आरके हंसी लागि रहल है कि जब सरकार फैसिलिटी दऽ रहल है, सरकार कुछ यूनिट बिजली माफ कऽ के दऽ रहल है, जबकि अहाँ सब जते भी कोरलिंग पर के आदमी सब छियै, हमर मामा मामी नाना नानी नानी गाम में रहै छी, नानी गाम में रहै ताहि छी, दुआरे तऽ मामा अहाँ नाना के कहै, हम रहल छी। काका भैया बुरा कहलियै। लागि सके अहाँ सबके हमर बात, ताहि दुआरे सावधान सतर्क रहे, सतर्क रहे, ठीक है। कभी भी फायरिंग हो सकता फायरिंग है, हो सकता है। फायरिंग मतलब आवाज का फायरिंग। मामा भांजा कहे के जब मतलब है कि राजेश जी कहि रहल छियै कि अहाँ सब उहे हाई गर्मी हाई गर्मी कऽ रहल छियै, फ्री में बिजली चल, बिजली यूज करे के चक्कर में। 1 मिनट 5 बज गेलै। हाँ, तऽ अहाँ सबके हम ई कहऽ चाहै छी कि अपना कॉलोनी के छोड़ि कऽ बाकी गाँव में देख लियौ, मीटर लेने है ने तऽ पंखा, cooler, AC, fridge, washing machine सब चलबे है, सब चलाबे है। अहाँ सब एते लोभी इंसान छी ने, एते लोभी इंसान छी अहाँ सब जे 2 रुपया बचबे के चक्कर में 2000 रुपया गवा रहल छी, यानी कि शरीर के नुकसान दऽ रहल छी अहाँ सब, शरीर के नुकसान। हाई गर्मी हाई गर्मी बेना डलाबैत रहै छी, पंखे नहीं, लाइटे नहीं, वोल्टेजे नहीं, हैं? तऽ कम से कम नहीं बेसी तऽ 250 ग्राम शरम आबक चाही अहाँ सबके, बेसी नहीं, 250 ग्राम शरम 1 आबक किलो, चाही, 1.5 किलो, है ना? 5 किलो हम सब नहीं हाँ, कहै हाँ, छी। हाँ। अरे भाई कम से कम घर घर अहाँ सब राजी खुशी से जयनगर ब्लॉक जाओ, चाहे गाँव के आदमी के कहियो जे बिजली विभाग के आदमी है ओकरा कहियो कि हमरा सबके 2 फीज लाइन चाही, या हमरा आरके अलग से ट्रांसफार्मर बैठा के दिअ, जे 200-500 लगतै से लिअ, आँय? तऽ कम से कम ढंग के। अरे भाई ठीक है गरीब छी हम अहाँ, है ना, मान गेलियै गरीब छी, लेकिन आइ से 10 साल 15 साल पहले के लाइफ और पैसा रूपचंद बाबू कमैनी आ जिंदगी छलै से अभी नहीं है ने। अभी हर घर में देखियौ सब प्रगति कर रहल है, कोई जमीन ले है, कोई खेत ले है, कोई घर बनावे है, कोई गाड़ी ले है, कोई लोन भरे है, कोई केकरो 2 लाख के लोन, केकरो 3 लाख के लोन, केकरो 1 लाख के लोन, केकरो 5 लाख के लोन भरे छियै, ताहि लए अहाँ सबके पैसा है। खाना खाइ छियै, मांस खाइ छियै, दारू पियै छियै, ताहि लए पैसा है। दारू रोज रोज पियै छियै, सोफिया दू गो सोफिया मारि दै छै, ताहि लए पैसा है। मन तऽ तत जरै आँय? हमरा सबके। तत जरै है, लेकिन गर्मी में हाई गर्मी हाई गर्मी करै छियै, आँय? तत नहि। अरे भाई आबो तऽ कम से कम पॉजिटिविटी में आओ, है ना? जल्दी आबो, जा, जा। अपना कोरलिंग पर, अपना कॉलोनी पर 2 फीज लाइन एतै तऽ घरे घरे फ्रिज लू, एसी में रहू, अच्छा लाइफ जीवू, कमाइ खटाइ की लऽ कऽ आयल छलियै भगवान के प्रसाद, की लऽ कऽ जेबै? तऽ कम से कम अच्छा लाइफ जियैके तऽ कोशिश करू। अहाँके धिया पुता जे बकरी चराबै है, कथी मिलै अहाँ सबके? अरे आबो तऽ कम से सम्भलू, कम से कम, आँय? बकरी चराबै है, भैंसी चराबै है, आँय? सोच अरे, बदलू, सोच जिंदगी बदलू, बदलत। जिंदगी बदलत, ठीक है? सोच बदलू। तऽ अहाँ सब हमरा आबै से पहिले ई सब भऽ जायके चाही। भऽ जायके चाही। नहि तऽ बुझि जाह। ठीक है, नहि तऽ ओहो जे फ्री वाला लाइन है ने, ओहो कटवा देब। हाँ, आ कहि दै छियौ, हम सब अबै वाला भऽ गेल छियौ, सतर्क रह। नहीं सही बात है यार, मतलब सोचे वाला बात है। ई आदमी सब कहिया कहने गाँव गाँव में आदमी सब देखियौ, ओतऽ कतऽ कोन गाँव छलै ग, अथी यानी बौसी, बौसी में, बौसी में, आइ से 25 साल 20 साल कते कते केना कहू आब हम अंदाज नहीं है, मतलब 20 साल मान लू ना, 15-20 साल मान लू, 20 साल पहले गेल रहियै नहीं तऽ झोपड़पट्टी वाला घर, रोड दूड फन्ना चिन्ना एकदम कुछ खत्म छलै ओ कहानी ओहि गाँव में। आइ जाकऽ देखू ना, गली गली रोड आ कोठा वाला घर आ सब एकदम लंदन से कम नहीं प्रोफेशनल है। आदमी सब घरे घरे नौकरी बात नौकरी करे है, अच्छा लाइफ जी रहे, अच्छा पढ़ाई लिखाई है, सब कुछ है। ओकरो आरके देख कऽ नहि दिमाग खुले है, आँय? कि जिंदगी भर चाहे छी गुलामिये करी बड़का धनिक मनिक आदमी सबके, आँय? दू कथी कहू आब अहाँके। आब ठीक है अहाँ आरके विचार, बाकी हम तऽ हमरा जे करैके हेतै से करबे करबै, कोइ रोकि नहि सकै है, लेकिन अच्छा काम करबै, ककरो ठेस नहि पहुँचेबै, ककरो दुख नहि हेतै, दुख हम खुद कटबै, कैला तऽ हम ओ काम जे काममे लागल छी सबके पता है कि कोन काममे लागल छियै। और आइ ने काल्हि खाली अहाँ सबके आशीर्वाद दे, अहाँ सब भले ठीक है चलू कोइ नहि, अहाँ सब कुछ करू नहि करू, आशीर्वाद दऽ दियौ ताकि हमरा आरके जहाँ तक जाय लए चाहै और छियै। कुछ भी बजायल हेतै उल्टा पुल्टा तऽ बुरा नहि मानब, कैला तऽ अपना घर के आदमी छै अहाँ सब, ताहि दुआरे अपने आरके लिए कहलियै, बुझलियै? अपन अंगना घर में कुछ भी बाजि सकै गार्जियन लऽ अपना मतलब प्यार दुलार में, ताहि दुआरे कुछ भी दिल पर नहीं लेके बुझलियै ने, अपना घरके मैटर है ई। Thank you, by.